दुनू कोई के छोड़ दै छी अंदर। हाँ। आइ तऽ अहाँके काजू बादाम खाय लेल मिलत। आ से केना हम खेबै काजू बादाम? दूर जाओ, एते आँय? सुंदर जे हमर दीदी अहाँके मिलल है। चांद जैसन चेहरा हमरा दीदी के चाहियो। ए से बाबूजी हमरा कहने छलखुन जे कन्या बड़ सुंदर है। देखब ना तऽ मन गद गद होबऽ लागत। आ तऽ की हम कऽ रहल छियै? चलू आनंद आइए ना के दुनू छोड़ के दै होतै छी। देखा सुनी। हाँ, देखते खुश भऽ जायब। एते बैसबै? हाँ। इएह बैसू। कोबर घर भेल? हाँ। ओ। अयो जिया जी। हाँ। आ एते पातर दुबर किया छी? माय बाबू खाना नहीं दै छल के? ए माय बाबू खाना किया नहीं देते ये? आय? तैं एते दुबर छी अहाँ। तऽ हम काइते ओहन है, देह नहीं फौले है तऽ हम की करिए? हाँ। लेकिन माय कहने छलखुन हमरा जे कनिया के गजना उठा लगते तऽ देह फौलतौ। दूर जा। अच्छा देखियो हमर दीदी कते सुंदर छै। हाँ? दे दे रसा के सबटा के भरल छै, हमहूँ से तेने छी आ अहाँ तऽ सुखल टटायल छी, लगे जैसे कहियो खाना ताना खैली नहीं छी। से तऽ देखै छी अहाँके बहिन देहगर धसगर है। अभी मुँह नहीं देखलिए ना, बड़ सुंदर है। हाँ, कहने छलखुन बाबूजी जे हाँ कनिया तोहर जे लाखों में एक हौ। कहले रहत ना? आब तऽ दुनू आदमी के भेंट तखने होतै अयो जीजा जी। जखन घेंट में घेंट मिलतै, बुझलियै? हाँ उ तऽ सुनली, सुनू ना। हाँ, कहू ना। अहाँके कएटा बहिन यऽ? कएटा? हाँ। कह रही एकटा होतै और क्या गो होतै? एकटा है। तो भेंट किया ठीक छियै बताबू ना, एकटा है कि दूटा? एकटा है। की नाम है बहिन के? सुलेखा नाम है। सुलेखा? हाँ। ठीक छै, आब हमरा गाड़ी देबो में अच्छा रह। हे, देखियो चीटिंग केलहुँ हमरा से चीटिंग। की चीटिंग केलहुँ? किया ना पुछलहुँ ना बहिन के ये? तऽ अहाँके जब मालूम रहे तऽ बताबी के नहीं चाही। ठीक छै दिया जी, आब हम जाइ छी, अहाँ सब बैसू। आरे केहन अहाँ बात कऽ रहल छी? आबू ना पाजर में बैसू। ना हम एतै ठीक छी। अरे बैसू ना। नहीं रह दिया, हम दीदी लग ठीक छी। बुझियौ। बाजू। आ बहिन तऽ अहाँके कुछ बजबे नहीं कऽ रहल छै। तो बहिन हमरा सामने में की बजतै? अकेले में अहाँ जे पूछबै ओकर जवाब हाँ, देत। लाज लगैत होतै। हाँ। तऽ कहलहुँ एहि साइड आके बैसू ना। नहीं हम एतै ठीक छी। अच्छा ठीक है, कोनो हाँ। बात नहीं है। तऽ अखन पढ़ाई लिखाई सब चलै है कि नहीं? हाँ, अहाँके? हाँ चल रहल छै। चल रहल छै? हम्म। चलो ठीक है। बड़की बहिन के तऽ शादी भऽ गेल। हाँ। अब अहूँके जे है विचार हेतै। हम अखन नहीं करबै यौ। अखन नहीं करबै? ना, हमरा पसंद के लड़का मिलते तहन अरे करबै। कहियो ना कहियो तऽ करहे पड़तै ना। हाँ, से तऽ आहिना जे अहाँके सास संगे कोहबर घर जाय पड़त, बुझलियै? अरे ना। हाँ। ठीके छै, तब हम जाउ। बैसू ना, अखनी कहाँ कुछ भेलै हन, बातचीत तब शुरुए भेलै हन, तऽ बुझलियै? हमरा संगे की करब? जे करे के है से दीदी साथे करब कि हमरा साथे करब? अरे वह कहाँ कुछो करब, बातचीत सब जे है शुरू करी। अयो जीजाजी। हाँ। ई काजर आबैत काल में अहाँके बहिन केले छथि कि भाभी केले छथि? नहीं, हमर मम्मी केलखुन हन। हाँ। हाँ। बहिन छोट ये जे ना? बउआ के नजर गुजर नहीं लगे ताहि दुआरे काजर लगा देलकै आँखि में, हाँ। बुझलियै? आ नाभि में लगेले ने कि ना? जब सामने में देखा रहले हन काजर त ढोरी में लगाना जरूरी है, कहीं उ त देखा दिया झाँपल ना। पोतल है। कहीं देखा दिया ना। देखियौ अहाँके बहिन कहे ढोरी देखबै। ओ जीजाजी कहीं देखा दिया ना। अच्छा छोड़ू ने, ई त मुँह कान के काजर देखते छियै अहाँ त फेर। अहाँ की जे ई छोट कपड़ा जे पहिरने छियै, हाँ। से कपड़ा कम रहे कि दर्जी चोरा लेलकै? दूर जाओ। ई कपड़ा ना, हाँ। ई मॉडल युग के कपड़ा छै। मॉडल युग हाँ, के। ई फैशन, नया नया फैशन छै, नया नया कपड़ा एतबे टा के अबे करै छै। एते के अबै है। आ ई जे पेड़ के चलैत होबै बाजार में, हाँ। तऽ लड़का सब तऽ सीटियो मारैत है। जनबे करै छियै तऽ। हम गुजरल छियै ये। अच्छा। कॉलेज में जे जाइए ने पढ़े ले, हाँ। हैं, हाँ। तऽ वएह समय में जे लड़का सब लड़की के देखे तऽ पिहकारी, कखनो का सीटी, कखनो का इशारा, हैं। ये तऽ अहूँ सीटी मारियै? हमरा नहीं मारे अबै है, बुझलियै? ना। हमरा सिटी के लोलिए है ट्विटर। अच्छा सुनू ने यौ जीजाजी। हाँ। अहाँ अपना बहिन के कहियो सिटी मारने छी कि ना? देखियौ केहन बात अहाँ कऽ रहल छी। आँय, बहिन के लोग सिटी मारतै? हाँ तऽ की भऽ जेतै? बहिन होले ने ओ। मारने छी कि नहि मारने छी से? अब हमरा जते सीटी मारे के है, अहाँ के बहिन के मारबै, अहाँ के मारबै। तऽ सुनू ना, पहिले हमरा बहिन के अहाँ संभालू, ठीक ना? हैं। हमरा संभाले लेल अहाँ के खा पी के हमरे जे की बुलंद बने के बाप है। रे, एहन बात नहीं कहियौ। एकटा मर्दावा के यहाँ ललकार रहलियै हन, बुझलियै कि नहि बुझलियै? आ ई ललकारनाइ जे है, हमरा से बर्दाश्त नहीं हैत। अच्छा। हाँ, चाहबै तऽ एखनो दुनू बहिन से हम फरिया लेब। हाँ, दुनू बहिन से फरिया लै छी। अहाँ तऽ एहन एहन गप करै छी ने। फरिया केना नहि लेबै ये? हमरा मर्द नहि के लगै कि बच्चा अहाँ ने हमरा छियै। बहिन, हमरा बहिन, हमरा दीदी के संभाल सकै छी तऽ हमरा बुलडोजर के की संभालब अहाँ? सुनै छियै? दीदी से की पूछै छियै? अहाँ हमरा से गप करू ना। दीदियो ने कुछ बोलथिन। दीदी अखन किछु नहीं बोला। आँय? हाँ। कुछ नहीं बोलते। आइ के दिन में बिना कुछ लेने देने हाँ लोग मुँहो नहीं देखै छै, तऽ ओ। बोली केना सुनबै? मांग होइ छै। मांग नहीं होइ छै, देबऽ पड़ै छै। कोहबर राति में नहीं? हाँ। अरे, इनका खातिर तऽ हम पूरा हाजिरिये छियै लग में। हाँ, ठीक है, तऽ जे जे हम जाइ छी अब की। बैठू ने या, बैठू ने, कहाँ जा? नहीं, हम भर रात बियाह देखलहुँ, आँख फूटल जाइए औंघी से। जाइ छी सूत। बैठू ना, अभी गप सड़का बाकी है। ना, अहाँ दुनू कोई गप सड़का करू, अब हम जाइ छी। रुकू ना, अभी बातचीत कहाँ खत्म भेलै है। बट अहाँ सबके बातचीत कहियो खत्म होबऽ वाला ये? हम आँय? जाइ छी अब, काल्हि खन हमरा से बात करब, ठीक है? बढ़िया बात होय आय। हाँ। जीजा के छोड़ के अकेले चल जेबै? आब तऽ अहाँ हमर सब दिन के जीजा भेलो ने, तऽ सब दिन बतियाए के सीखते छै। अहाँ हमरा दीदी के संभालू, हम जाइ छी। ये रुकू ना जाए। गुड नाइट। या, रुकू ना जाए। ये जीजा जी, गेट बंद कर दै छी बाहरे से। बुझियौ, आइए आइए। बहिन तऽ अहाँके टना टन बजै छलियै आँय, जेना बुझाइए जनता एक्सप्रेस नहीं धर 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 बजै छल आ कनिको लजाइ छलै। इएह कहलकै टैलेंटिंग, बुझलियै? बाप रे बाप, आह, बाप रे, गर्मी देखियौ कते है। एहने जे हमरा टोनगर लोक सब बड्ड पसंद, बुझलियै? खैर, लेकिन बाबूजी के कहियौ अहाँ जे जल्दी शादी ओकरा करवा देतै, बुझलहुँ? खैर, हमरा कोन दिक्कत है, हमरा तऽ अपने कनिया आबि गेलै। आब है ने, हाँ, अहीँके बारेमे हम सोचबै की करैके आ की नहि करैके है। से लग में आओ ना, लाज किया लगै है? जल्दी से घूंघटा उठाओ ना। सुनू ना, घर किया ना करै छियै? नहीं नहीं नहीं, हमरा ना चाहिए। किया ना करै छियै? एम्हर आउ ना, एम्हर। सुनू ना। बाप रे बाप रे, किया करै छियै अहाँ? आइ आइ अपना दुनू गोरा के सुहाग रात छै। क्या सुहाग रात में मनेबै। है? मरण दिवस है यार, मरण दिवस। बाप रे, के जान लाना क्या खा के मर गए रे। क्या तो शादी हमरा करा जा बाप जब भी जाना गए। बाप रे, माय माय। ये बाप रे। आ सुनू ना, एम्हर सुहाग रात नहि मनेबै? एम्हर आउ ना। नहीं, हम नहीं माने आपके बाप। ना, किया किया न मनेबै? हाँ? हम सुहाग सुनू ना, हाँ? नहीं, प्रणाम करै छौ, प्रणाम करै छौ पिता। ये बाप, बाबू, ये हमरा सुहाग में बियाह करे के है। बाप, बाप रे, ये बाप रे, बाप रे बाप। बाप रे बाप रे, अरे भूचाल एलो कि भूकंप रे? ये बाप की रे। कहलियौ? आय, भैया, की भेला? नहीं, तू के दूना लड़की से शादी करा देला? अरे। फोटो में के दून देखन चला आ ट्रैक्टर के फार नहीं तो कर दांत है, हम नहीं शादी करबो ओकरा से। अरे कमला, के केहन पूर्णिमा के चांद नहीं छो, तब तू कहै छी जे केहन करा देला? ए, तू बगला गेला? देख देख तू पहिले। अरे, हम तो पहले देखने छलिए कते रे। सुन्दर पागल। तऽ हमर दीदी छै। तो जमाना, तो जमाना, आइ काल्हि लड़का लड़की देख के शादी करे है आ केहन कहाँ लड़की से हमरा शादी करा देलक। ए, तऽ की गप करै छै की? ज्यादा यहाँ नहीं बाजू। हम कोनो आनर थोड़े यहाँ के छलहुँ। नहीं बाजू। आ सुनू ना, अहाँ धान फिर लेलियै। देखियौ रे, बाप रे। अरे देख यौ, सुनू ना, चलू ना अपना दुनू गोरा थोहाक लग मनेबै। माय गे, रे बाप रे बाप, रे बाप रे। ओ भतीजी कि हमरा तो बाप रे, बाप रे। हम ओन्ने छौ कनिया रे। रे बाप रे, ये क्या है लड़के? रे बाप रे, रे भैया, रे भैया, रे भैया, रे रे हमरा तोहरा के दे दे। ना रे सुन भैया तोहरा के दे दे, हम नहीं आबो घर में, हम फांसी लगा लेब। अरे सुन ना। ये की कमी छै एकरा में? हाय सुनू ना, भला ना। माय गे, चलू ना। के देखै छी डॉक्टर? अरे सुन ना। भतीजा के नहि आबू। अरे सुन ना रे, चिंता किया करै छै? कनिए ने जाँच अलगल छै, सोनरवा के बजा के आ मरिया के सोजा करिया। नहीं, हमरा दांत से डर लगैया। अरे करबे तू, ठीक करबे तो बाकी बात देखी तो हमरा सूरज कहियो करा दे, हम नहीं करबा, हमरा दे दो। आ सुन यौ, चलू ना, थोहाक लाइक नहि मनेबै। बाप रे, जगह सुनू ना एम्हर, रे एम्हर बाप रे। चलू ना। बाप रे, ये हमरा बर्बाद कहाँ दे लगले रे बाप रे। तऽ आब की करबही हैं? अब तोर करनामा तोर हमर करनामा। फोटो तक के बियाह करवा देला हमरा, आ देख लड़की केहन आबि गेलै, बाप अरे रे। की करो, हमरा तऽ एते उमर में दुइए टा गलतिए भेल। पहिला गलती कि तू पैदा भऽ गेले, आ दोसर गलती कि ओकरा से तोरा बियाह कऽ देलियौ। आब नहि सोचे ही कि हमरा से तेरे सर गलती हुआ। अरे हम घर में केना रे फंसी लगा के मर जाब रे बाप रे बाप रे बाप। बाबू। हाँ। अब एके गो उपाय है भैया के। की? साली है नीक, ओकरे से बियाह करा दो भैया के। चलवा कहीं के नीक बात नहीं कहते तो साली है बियाह करा दे। नीक बात है, मैं आपको नीक बात कहता। जीजा जी चलिए ना, दीदी आपका वेट कर रही है। अरे वेट कर रही है क्या? हमारे लिए फांसी का फंदा सेट कर रही है, हैं? हमेशा जो है हमको गला में भरने का कोशिश कर रहा है। अलबर्ट कल यहाँ शादी करवा दिया, लाखों में एक सुंदर है इसके दीदी। अच्छा, भागो यहाँ से, भागो। ठीक है, मैं जा बाप रे, रही हूँ। लो जाएगा पूरी आम खा के मर जावे, घर में नहीं रहो रे बाप रे बाप रे। रे हमरा गला में फांसी लगा देलक रे बाप। सुबह हम फोटो देख के बियाह करा देलकै। अरे फोटो में तो टेरो के सोच कऽ दै है, सोझो के टेर कऽ दै है, बुझलियै? आइ जे साक्षात जाकर देखती कै तऽ हमरा यहाँ कनिया नहीं भेटित, ट्रैक्टर के फाड़ बजा। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।